साइकिल में कथी राखल छै यौ? घंटी बड़ दिन से नहीं बजलो। बजै। अभी हम लोग आ गए हैं अमेजोन के जंगल में, खाने को कुछ नहीं मिल रहा है, कोनो गाछ तोड़ ले ना का, तो अभी 4 दिन यही खा के आए, बस सिवा जाए। देखियौ, कतबो बेटा पैघ भाई तऽ बापे के नाम चलै छै ने। एना नहि जेना ओ हाँ, मतलब एहिमे देखा कनि ज्यादा के लिए। पैर खाली बीच में, बीच में माटि कटेबाक चाही, पैर दुनू कात रहबाक चाही। उड़लै सबटा। देखियौ हैया, देखियौ कते सुन्दर लागै। देखियौ, समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और आइ दिन छै रविके, तऽ फ्रीए छियै पूरा, कोनो काज धन्धा नहि छै। देखबै छी गामके जे असली सीन सब होइ छै से देखबै छी अहाँ सबके। या खेत पथार, ई रोड देखियौ, एहिमे केहन केहन ड्राइवर जे छी ने से हवा निकलि जाय। इम्हर अहाँ असगर नहि आबि सकै छी। ई रोड देखियौ अहाँ सब, गाम छै सरकारी, एकरे नाम छै गाम। पूरा धोइन देखियौ हैया, जेना अहाँ सब जाइ छियै ने पहाड़ तहाड़ पर घुमै लए शहरमे, तहिना हमसब गाममे अबै छियै बाधमे घुमै लए। देखियौ रोड, एकरा कहै छै एक पैरिया रोड। देखै छियै? देखियौ एते हे भाई, बचा कऽ चल, गड्ढा गुड्डी बड छौ। गाड़ी देखै छियै, एहि रोडमे अहाँके बुलेट जे छै ने असली मजा देत। एहि रोडमे बुलेटेके चलती होइ छै। एखन असली चलती आगू छै। हँ, एखन एहि देखियौ, ई रोड अहाँ सबके हम देखबै छी, पूरा लागत ओ सिनेमा सबमे जे देखै छियै जंगल वाला सीन सब, से देखाइ पड़त। लऽ चलै छी। अहिना मोन भेलै जे रवि छै तऽ जाड़मे देखाबी जे रवि केहन छै, ताहि दुआरे नेने एलहुँ अहाँ सबके जे धोनिके असर। हैया भट्टा, ई भट्टा बन्द भऽ गेल छै। लाल काकाके भट्टा छलनि हे, ई बन्द छै। आ इम्हर धुंध देखियौ, कोहरा देखियौ। अखन ओहन धोनि नहि एलैए सीजन, कनि दिनके बाद तऽ किछु देखेबे नहि करतै। अपना से तऽ फोटो। हैया भाई, देखी ने केहन लागै छै, पूरा धुआं। देखियौ हैया अहाँके पूरा धुआं। खाली ओहि धुआं के बीच में नहीं ली। ठंडा के एक्सप्लोर करे के छै, जाड़मे हमसब अहाँके एक्सप्लोर कऽ रहल छी गाम। देखियौ हैया, ई अहाँके गाँव, ई छै अहाँके गामके सीन। उम्हर कतौ ट्रैक्टर हुए खेतो जोति रहल है, आवाज आबि रहल छै। आरो तोरी के की भाई, ठंडा एलै है आँय? ठंडा अखन से नहीं छै। धोनि तऽ एहिबेर आयले नहि होइते, टाइट धोनि तऽ एक हाथ नहि देखेतै एहि रोडमे। आबै छलियै एहिमे। हैया एहि पर बैस कऽ पहिले हमसब फोटोग्राफी करबै छलियै। ई तऽ टूटि फाटि गेलै, पहिले एते टूटल फाटल। ई एक्चुअलीमे धार छै गामके, ई ककरोलमे जे धार निकलै छै, ई धार छै। धारके पानि अखन कम अइ। प्रणव, एहि पर से कूदितो छलियै अपना सब नहाय लए। अखन कुदबै तऽ पार भऽ जायब, पानि कम छै। कूदबै तऽ पैरे हाथ टेढ़ भऽ जायत। पानि कम छै। एम्हर देखियौ हैया गाँव। गाँव जाउ अहाँ सब समुद्र ई सब पर भाई, उम्हर पूरी बात छै। खेती सब सेहो होइ छै उम्हर। प्रणव, हम तऽ गाड़ी के उम्हर बहुते आदमी खेती करै छौ। चल ने। चल ना, चाबी निकालै छी। चाभी निकाल गाड़ी के, चल। देखियौ हैया, एहिमे केना जेबही रे भाई? आ ना। देखियौ हैया, काटि देने छै से हैया। वाह, रातिमे जहन चौक जमीन पर नहीं। हमसब कनि उम्हर खेती होइ छै तैं खेती देखबऽ जाइ छी अहाँ सबके। उम्हर खेती भऽ रहल छै ओहि कात। चलि जेबै ने रौ? हँ, हे फाँकि जेबै की गामके अपना। अखन अपना सब कोन छै बुझलही? मैन वर्सेस वाइल्ड मे जे रहै छौ बेयर ग्रिल्स, बेयर ग्रिल्स ना हम कही तऽ हम कहि सकै छियौ पूरा। कही तऽ एक कही ने बेयर ग्रिल्स ना। आ हमर कैमरा पकड़, हम देखै छियै। ले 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 ने, रुक रुक, पकड़, हम देखै छियै। बेयर ग्रिल्स जे कहै छै, बेयर ग्रिल्स जे छै, मैन वर्सेस वाइल्ड देखने हेबै डिस्कवरी पर, ओ जे कोनो जंगल में जायत तऽ केना कहत, अभी हम लोग आ गए हैं अमेजोन के जंगल में, खाने को कुछ नहीं मिल रहा है, कोनो गाछ तोड़ ले ना का, तो अभी 4 दिन यही खा के आए, बस सिवा जाए। अखन हमहूँ सब मैन वर्सेस वाइल्डे में छी। आउ भाई, खेत सबमे खेती भऽ रहल छै, ओहो देखबै छी। गाँव एक्सप्लोर करै छी। देखियौ हैया, एम्हर अहाँके खेती जे छै, गहूँम बाउ भऽ गेल छै, मतलब गहूँम रोपा गेल छै। देखियौ हैया, मेना सब छै। की बुझै छी, गाजा रखने छी कि नहि? पीबै छथि नहि ओ पीबै छथि, नहि अहाँ पीबै छथि, मुँहेसँ नहि बुझा रहल है। पीबै वला सब, पीबै वला सब आओर मे हेतै। एम्हर अहाँके काज चलि रहल छै। भाय, गाम एक्सप्लोर कऽ रहल छी ने? आगि के तापै छलखिन आइए। हँ तऽ ठंडा छै ने। हैया सबटा शीशो गाछ अहाँके कटा जायत, अखन लोक सब लऽ कऽ चलि जायत। ई ठंडामे कोदारि चलि रहल छै। सबसँ मेहनत वाला चीज इएह छै। कोदारि चलेनाइ ने। अपनो सब चला लै छी दू बेर। हँ, नहि नहि। हँ, नहि नहि आबै। चला तऽ सक आओर चललै, आओर देखै छी अगर बहुत खेत बचल छै। भाय, साइकिलमे कथी राखल छै यौ? घंटी बड़ दिन से नहीं बजलो। बजै। दूर बुढ़वा का स्प्रिंगे नहि छै घंटीमे। धान काटे वाला। आइ रविके पूरा मजा लऽ रहल छी हमसब। हैया धानके बोझ गेट के राखल छै। बमम बमम कनि शाहरुख खान जेना हाथ फैलाबी तऽ धानके बोझमे। रे एक बेर नीक से फैलाबी ने, हैया छौ बोझ। एतऽ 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 दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे। फैलाबी ने एक बेर शाहरुख खान, शाहरुख खान जेना। देखियौ हैया शाहरुख खान बनलै। पुआर के टाल। बहुत दिन भऽ गेलै। हैया धान के बोझ सब अहाँके। हमको दियौ पुआर पर। दो मारि कऽ। हाँ। तो पहले उस भीजल पुआर हटाबै। देखियौ अजुका व्लॉग अहाँ सबके मोन खूब लागि रहल हैत। गामके असली गरम छै पूरा। देखियौ अहाँके बदमाशी के जोड़ा नहि छै। दिल तो बच्चा है जी। गोल वाला हेबाक चाही बमम। परफेक्ट एकदम। हाँ गोल वाला भाई। नहीं नहीं गर्दन टूट दो। ए बच्चा वाला याद हो छत पर से कूद जाइ छलियै। चल चल एक बेर दोस्त दही तऽ। ए एते लगसँ हे बुढ़वा खा। पहिले चैंपियन छलैया ई अपना टाइम में। हाँ चैंपियन छलैया। तो सब पहिले तोरा ई सब अपना सब हाथ पर चलै छलौ, ई सब याद छौ? ला मोबाइल ला। जोर से अब जेना हेतौ कूदल। चल 1 2 3 इंडिया से फ्री। सब गधे पागले चीज ले भाई। बहुत मजा है। गोरहा गोरहा भाई, ई पूरा हैया गोरहा। ई अहाँके फ्लिपकार्ट पर सेहो भेटै छै। हाँ फ्लिपकार्ट पर 500 रुपए। देखलियै? ई गोरहा नहि, हाँ ई गोरहा छै, चिपड़ी नहि छै, ई गोरहा भेल। गोल वाला चिपड़ी भेल ई गोरहा, ई गोबर के बनै छै। और मतलब ई अहाँके जहन गैस नहि रहै छलै तऽ बड्ड काज दै छलै, अखनो काज दै छै जे चूल्हा पर खाना बनै छै हुनका लए। कतबो गैस आबि गेलै। हैया देखियौ बिकाइ छै। धान के बोझ पूरा एहिमे देखियौ एहिमे धान। ए बम चाउर निकालल हेतौ रगड़ि कऽ 2-4 टा। भाई चाउर नहि रगड़ै निकालै छै। हाँ निकलै छै रगड़ै छै। देखी तऽ नहि निकलल, मतलब धान सुखायल नहि छै। सएह होइ छलै, मतलब लोक सब कहै। ई धान के बोझ देखियौ, इएह अहाँ जे चाउर जे खाइ छियै देखियौ हैया देखलियै ई धान छै। हैं हाँ हाँ सब्जी खेती। आ इम्हर ई देखियौ पुआर हैया, जामुन गाछ बड़का छै, ई जामुन के गाछ छै। हाँ मोट छै खूब। चलू अखन अहाँ सबके पूरा गाँव एक्सप्लोर करबै छी, गाम के असली मजा जे कहै छै से दै छी। हाँ पहिल बेर एते अंदर तक। धान झाड़ै लए ड्रम के यूज करै छै, ड्रम पर टन टन मारैत हेतै। हाँ नीचा जेबै ने ड्रम पर देखियौ धान के जे पटकै छै, ई देखियौ ई पुआर में लागल धान एकरा जे अलग करै छै से अलग हैया अहिना होइ छै। देखियौ ई धान हैया, एहिमे से चाउर निकलतै। हैया देखियौ ई पुआर में रहै छै। बमम कनि कैमरा पकड़ तऽ पटकि कऽ देखबै छियै धान केना निकलै छै। पूरा पूरा गाम के असली चीज। चल ठीक छै, पूरा गाम के असली चीज देखबै छी। हैया देखियौ हैया इएह धान छै, एकरा निकालै के प्रोसेस इएह होइ छै। एना नहि जेना ओ हाँ मतलब एहिमे देखा कनि ज्यादा के लही ने कनि। नहीं नहीं ज्यादा का किया हैया रुको ना। हैया देखियौ, हैया देखी ना, हैया अहिना निकलै छै ओहिमे सँ। आ एकरा फेर मशीन में दियौ, कुटियौ, चाउर भऽ जायत। चल इम्हर अहाँके फूलकोबी अइ, कोबी के खेती। भाई की छै हैं एकर नाम? चुकड़ी डिबिया नहीं चुकड़ी, चुकड़ी गाँव में चुकिया कहै छै। हैया कोबी के खेती है भाई। ई पूरा कोबी के खेत छौ। हाँ कोबी के गाछ है पूरा। वाह पूरा कोबीए छै इम्हर। पूरा इम्हर सब्जी खेती। हाँ सब्जी पूरा देखियौ। नहीं यौ इम्हर पूरा सब्जी खेती है। नौकरी करू सरकारी आ नहीं तऽ रोपू तरकारी, सएह ने यौ? हाँ की भाई की बुझलियै? नौकरी करू सरकारी आ नहीं तऽ रोपू तरकारी। तऽ तरकारिए रोपल है एतऽ। इम्हर अहाँके ई देखा दै छी, ई छै राहरि। एकरे दालि अहाँके जे भेटैया राहरि का दालि एकदम महगा रहै छै। आ ई अहाँके बहुत आदमीके नीक लागैत हैत। आ दालि रोटी जे बेसिकली खाइ छी ओहिमे तऽ या तऽ चना होइ छै या राहरि। तऽ चना सस्ता भेल, राहरि महग होइ छै। एखन एहिमे जहन फूल हेतै पियर पियर भाई तहन ई लागै छै भयंकर देखैमे। अखन नहि भेलैया। हाँ एहिमे कोनो सब्जी कयल छै बीचमे। देखियौ ई राहरि। चलू भाई आगा। हैया देखियौ हौवे बूढ़ा छथुन, चली बूढ़ा लग किछु किछु पूछै छी। हौवे छथि बूढ़ा एकटा खेतमे। चलू रौद कनि कनि हुए उगलू। चलू ओतऽ लऽ चलै छी, पूछै छियनि किछु किछु। हाँ ई चिड़िया के नाम माफा छै तऽ माफिया माफा। ई चिड़िया अगर लगसँ उड़त नहि तऽ देखा देब, अगर उड़ि कऽ भागि गेल तऽ कोनो बाते नहि, अगर नहि उड़ल तहन देखायब। डोका देखलहुँ तब। हैया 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 देखी दौड़ले दौड़ले चलि गेल उड़ि कऽ। एकर नाम छै माफा। हैया ई बोझ बान्है छथि बुझाइया धानके। भाई ई सब्जी खेती होइए। कऽ रहल छै सब। चल चलो। ई पूरा सब्जीके पहिले हैया पुआर बान्हि रहल छथिन ने, जुन्ना बना रहल छथिन पूरा घुमि कऽ। जुन्ने बनबै लए लऽ जाइ छियै ने बाबा, बोझ बान्है लए? हँ हँ, पोरा बान्है लए। अहाँ पूरिये घर हैत, एहिमे पूरा पूरियेके लोक छै भाय। मतलब ककरौलसँ पैरे पैरे फुहरी आबि गेलियै। ककरौले है बगलेमे, लेकिन हमसब पैरे पैरे आबि गेलियै फुहरी। पप्पा सबके तऽ अहाँ सब जनिते हेबनि काका। हँ तऽ तै कहलियै जे घुमि फिर कऽ देखियै। देखी भाय, सएह एखनो देखियौ, कतबो बेटा पैघ भाय तऽ बापेके नाम चलै छै ने। कते कहलियै उमर अहाँ? 71? 71मे कोदारि चला रहल छियै? रो तोरी। अखन अहाँ कए कट्ठा टाइम सकै छियै 71के उमरमे, से कहू? एक बेरमे कते कट्ठा टाइम देबै? मतलब आरि कोन, तैयो आरि कोन अपने बनबै छियै इहो उमरमे 71 सबटा? देखी बौआ, गाँवके आदमी इएह छै, शहरके आदमी 45मे कतौ बूढ़ भऽ गेलहुँ हेँ। 1.8 केजी मतलब 2 किलो के छै आ बेंट मिला कऽ अहाँके बुझियौ 3 किलो। आ कोदारि चलै हैया, देखियौ ई पूरा टाइम रहल छथिन। 71 साल हिनकर उमर छै। पैर खाली बीचमे, बीचमे माटि कटेबाक चाही, पैर दुनू कात रहबाक चाही, बस उएह सिस्टम हेबाक चाही। मतलब चला ही तू सेम एना चला भाय यौ। 71 साल हुनकर उमर छलनि हेँ। हैं? सही बात। 71 सालमे कोदारि चलबै छै। 71 साल में भाई जेना गाम के- अपन जिलकिन है। ई सब एक्स्ट्रा जी रहल छथिन। आब हम जी रहल छथिन। हम सब 70 तक नहि जियब। हाँ। तऽ मतलब बुझल अइ, कियाकि खान पीन ओहन नहि अइ, लेकिन गाममे के लोकके की कहल जाय। एकटा चीज अहाँ सबके आओर देखबै छी। हैया देखियौ, तारी जे होइ छै, मतलब जे बुझैत हेबै बुझैत हेबै, अल्कोहल दारू लै छै ने, पीबै छै, तऽ ई हैया देखियौ तारी। देखियौ कनिके निकललैए डिब्बामे, देख सकै छियै। गाम जे छियै ने, एखन गामेके चीज सब देखायब। चलल जाय भाय आब। और गाड़ी आगू से भारी लागे हमरा, पाछू से नहीं लागे। अब आगू से भारी पाछू से कि एकर इंजन ज्यादा आगे छै। अब आगू पाछू, लेकिन बुलेट भारी रहै छै। 212 किलो छै आ 10-12 किलो हम ऊपरसँ लगेने छियै, ताहि दुआरे 212 किलो, 213 किलो एकर वजन छै। तोले नहि रहियै। इंजन छै ने प्रणव, हाँ। टंकी के सामने छै। आगू छै पूरा, हैया छै वजन पूरा। चले। तेकरो। देखियौ, इम्हर अहाँ सबके हम एक दूटा चीज देखबै छी। इम्हर अहाँके गहूँम जे रोपायल छै, देखियौ भैया, ई गहूँम अइ जकर रोटी खाइ छियै। धान देखाय देलहुँ, ई गहूँम अइ। आओर उम्हर खेती होइ छै से देखबै। जो सीन बहुत नीक लागै छै, बगुला सब छै ट्रैक्टरके पाछू। एतऽसँ अहाँ सबके हम एकटा चीज देखबै छी जे अहाँके जल्दी देखै लए नहि भेटत, कियाकि खेत जोति कऽ ट्रैक्टर निकलि गेलै, हम कनि लेट भऽ गेलहुँ। देखियौ, बगुला सब अहाँके जे छै कीड़ा बीछ कऽ खाइ छै। देखियौ केहन लागै छै उज्जर। देखियौ उड़लै सबटा। देखियौ हैया, देखियौ कते सुन्दर लागै छै। देखियौ सबटा उड़ि रहल छै, देखलियै? आओर देखियौ, लगमे जेबै तऽ इहो सब उड़तै। उड़त तऽ नीक लागत देखैमे, उज्जर छै ने पूरा। उड़ि कऽ देखाबी दोस्त। सब एके रंग उड़तै, देखैत रहियौ। इंतजार करै छी, एकटाके उड़ऽ दियौ, सब उड़तै। देखियौ, देखलियै? एहिमे गहूँम रोपायत, ताहि दुआरे जोतेलैए सबटा। ई पत्ता जे छै अहाँके, एकर बनै छै विक्स। अहाँ सबके तऽ सुंघा नहि सकै छी भाय। एकरे बनै छै ने? ई गाछके नाम छै अर्जुन बूटी। ई गाछके नाम भऽ गेल अहाँके अर्जुन बूटी। पूरा भिक्से जेना गमकै छै। हैया देखियौ, सुनि भाय, भिक्स एकरे बनै छलै ने? तऽ ई अर्जुन बूटी अइ, एकरे भिक्स बनै छै। देखियौ, एकर एकर ओनाकि खाल सेहो काज होइ छै। ऑनलाइन सेहो भेट जायत एकर छाल अहाँके। ई जे छै छाल से ऑनलाइन भेटत। देखियौ, एहिमे तऽ कनि गरार लागि गेलै। एम्हर देखियौ, रोपल छै आओर गाछ सब। ई गाछो अलग बुझाइ छै। सुंघबैया हमरा, देखियौ। हाँ रे भाय, पूरा भिक्स जेना छौ। घर लेल विदा भऽ गेलहुँ हेँ। रौदो निकलि गेलै आब। आब घर लेल हमसब निकलि गेल छी। फेर वएह रास्तासँ गामके आनन्द लैत घरके तरफ विदा भऽ गेलहुँ हेँ।